कोनो साल नीमन से धान नहीं उपजे है। तते लेरुआ पुआर है तते धान हेतिए तब ने। धान है एक रत्ती के लेरुआ पुआर भाज है यह यह टाक में गिरहत सब मरते कि नहीं मरते। कतबो खाद दै छियै कतबो पानि दै छियै तब ओतबे तब ओतबे। दिमाग खराब कर देने 2-3 साल से खेत। एकटा के कहै छियै जन कर जन तऽ यहाँ लोक के कहतो खाली काम कर सब काम कर घरो के काम कर आ कथी कहै छै भातो भनसा कर आ खेतो के काम कर असगरे करैत करैत मरू आ जन ले ले 2टा 3टा तऽ माँ मत लागै छै। हमहूँ ने करबै यार। जनो ने भेटे है दिमाग खराब। और खेत वाला सबके धनिकहा लोक सबके और सुख हैला तो और दुखे है छे और अपने करऽ पड़े। कथी करिए हार के करऽ पड़े नहीं भेटे है जन की करबै। धियो पुतो नहीं है धियो पुतो है छोटे छोट धियो पुतो डबल रहते तब ने धियो पुता से करवा लेतिए काम। ले कर भरि दिन लार बान्हैत रह अतऽ तऽ बोझ के उठे तोर बाप। अब तो हम कथी करबो रो आइ। हम कथी करबो जन जन कहै छी जो अथी तय आबै ले तऽ करे ले तऽ करबे ने करै छी जन। जन नहीं भेटे तऽ हम कथी करबो आइ। केकरो जन नहीं भेटे है। नहीं कहू भेटते करे के मन है ने तऽ कतबो तू जन खोजही दोनों भेटना भेटे है तो 1-2 दिन के खातिर मात्र भेटे सो पैसा ले है जन 500 रुपया लेतो आ खेतो पीतो भिन्ने दारू मुर्गा मोह चाही दे दे सकबही आइ। गोटे चौरी बुलि गेलियै हैं आ कतौ ने लोको नहि देखै छै क्या ने गेलियै लार बेचतै कि नहि बेचतै। आब कोने जेबै नहि जेबै जाइ छियै देखै छियै चौरीमे कतौ ने कतौ तऽ भेटिए जेतै। आइ भरि दिन टाइम छै से बुलिते रहबै आइ भरि दिन हम लार खोजै लए। कथी करबै? लार बेचै वाला छै कोइ? हौ बौआ लार बेचै वाला नहि छै ने नहि लार तार नहि बेचबहक? हौ काकी हमहूँ तऽ वएह लारे किनै वाला छियै। ये तू लारे किनै ले आयल छह? हौ हमहूँ तऽ लारे किनै ले एलियै। पछबरिया चौरी गोटे चौरी बुललियै कतौ नहि भेटलै। ओनहु घुरलियै हम कतौ नहि देखलियै। ये कतौ तऽ हेतै। लाइन से काकी अपने के पछुआ गेली की? हँ हौ बौआ शायद ठीके कहै छक ने। ताले लोक जनु सबटा लार बेच लेलखिन। ने चल ने काकी शायद ओ तऽ बेचते बहुते बोझ बान्हल छै। तऽ लगैया खेतमे जेना छै एकटा महिलो। चल तऽ चल तऽ बौआ हेतै ने। तऽ आब कथी तू कते लेबहक? 20-25 बोझ काम छलै हमरा। हौ बौआ हमरा तऽ बेसी के नहि छै एकटा गाय पालने छियै आ सानियो गुंडा रहै छै कखनो कहै छै कुटिए काटै ले तऽ एना कर ने बौआ। चल दुओ माय पुते मिला के ले लेब बेसी तू ले ले 10टा दिया ले। चल तऽ चल बौआ चल। टांग हाथ में ओतऽ कथी कहै छै कुछ कुची लागल छै ओतऽ से कथी छियै हम नहि बान्है वाली छी से बुझि ले। आब बेचबी तऽ बेच ले सपे लार तोड़ि के खोच लगतौ तब ने पेट भरतौ। आ लार जे बेचबही से कैला बेचबही? लेरुआ जे लऽ जेबै ढोबि के टाल लगेबै आ वही टाल से लेरुआ खींच खींच के खींच खींच के मरि गेल मरि गेल खींच खींच के खींच खींच के खींच के कथी करबी आइ? नहि बकरी छौ ने गाय माल छौ ककरा खींच खींच के खियाबी? हे रौ गाय माल रहै तै से की हे रौ चूल्हे में झोकबै भाते भनसा करबिही ओहि लके हम आँच झोकबो आ तू भात भनसा करहे। ए कथी जीवन धुया दुकर हम कार्य हम ओहन नहि काम करै छी बुझली ने। हम गैस में भात पकाम एहन लार दऽ के भात पकाइ छा। अरे तू गैस लऽ के पकेबही तेना सुन न घुरेता पहिला हेतै जाड़ के मौसम एलै जाड़ के समय एलै आइ धिया पुता हौ आ धिया पुता के सेदऽ पड़तौ ने। हँ तऽ ओतेक लार छै तऽ ओतेक लार से ओतेक से घुरता बी और बेच देबी तऽ नहि हेतौ। ठीके है रो हे नहीं कर सकबही ने तेना सुन जन तऽ नहिए भेटै है। हाँ अमरी साल से बटैया लगा दे खेत कुछो नहीं करे पड़तो ने हमरा करे पड़तो ने तोरा करे पड़तो। एमरी साल से लगाबी ना इसका अते अथी लार छौ के ढोबतौ तोर बाप? चुपचाप बेच बुझली ना हम तऽ नहीं ढोबे वाली छी कुछो कर। एमरी ढोब ना ले पोरका से तू नहीं ढोबे बटैया लगा देबै। आ एकदम कहै छौ नहीं भेट नहीं ढोबो नहीं ढोबो नहीं सुनै छियै हमरा तामस होइत रहै तऽ यो सब खोल खाल के चलि जाइत रहब। हाँ अपन बान्हैत रहियै भरि साल। तकर मतलब सड़ि जेतै खेते में तऽ आबै छै चल ला साख दे अखन तऽ सब में एक लगा दे सब बोझ में हम लगा दे छियै। My गे my चाची तू ओता ऊपरे में चढ़ जा लोक सुनने आब से लार बेचल देखि तऽ पूरा बुआ बुआल फिरैत रहै साइकिल चोरी में। ठीक है लार बेचता बेचे ले ला हेरो लेकिन 10टा बोझ राख ले हमर विचार से। हमरा गैस चाही त चाही तू कतौ साइन दे बुझली ना। हम एहन धुइया दुकुर में हम एहन भात नहीं पकाइ छियै। तू हमर कपार खेबही रा खोखर खोखर के खा ले हमरे गैस लाइब दै छौ हम बुझली कि ना के ये हां चुप कने बड़ा लार पुआर बेचबै हौ नहीं बेचते लाता नहीं बेचबे हौ हौ बेचबा त याबी ना हे लारी बेचे है ए मिलैए के दे दे ना के my के my लर ने बेचता कई काट यहाँ तक भात भनसा करबी ए कोनो कोनो बै छी तोरा और के कोई कहै छी बेचबै कोई कहै छी नहीं बेचबै ए तोरा और के दुनु भाई बहन कथी ले खटपट करै छी तोरा और के दुनु भाई बहन में पहिने साला कर ले बुझली आ तकर बाद हमरे और के दे दे ई लार सब ले लेबो हमरे और के गे my गे my ई बुढ़िया के आँख के वोल्टेज कम भागल छौ कथी गाय हे हमरे के दुनु भाई बहन नहीं छियै श्या बहु छियै आइ फुटल हौ लागे त दुनु भाई बहिनी छै त कथि कहब का देखी रे ने कहते रहे कोई दुनु साड़ी पिनै से ओहो ने देखै छी देखी ना से हे त साड़ी पिहला में सैया बहु भ जाइ छै हम त कहै छी दुनु भाई बहिन छी लेने सैया बहु नै श्या बहु छियै दुनु गोरा श्या बहु बाप रे बाप सैया ले पड़ै छौ ले ले कुछ होती ना सलाह करी ना दुनु परानी ले दुनु परानी सलाह कर ले हौ काकी बेच अकर बात में नै पर नहीं त हम पट गबर धोइ अब अब हमरे अन पट गबार बनबै त जब ये से दू दू जना कर तना कर जना कर गप करबी कट करबी तू सुन न कनंग बेचबी लार से कहने तोरो के फूल त लार बहुत जरूरी छै की तै दुआरे लार यल छी ले 3200 के सोरे बेचे है ना लोग साहब त हम वएह भाव देबो 3200 के सोरे बेसी भ गेल कथी ले त लारो छ कनिए कनिए कनि डबल गर लार रहे छै बासमती धान और के तब ने आ ई बंगलिया धान के छिया कनिए कनिए छै मिलाब ने काकी एकर बात के मार गोली तोली 100 रुपया पोस देबो तोरा हम गे my के my पागल कह के गे काकी ई छोरा त लाइस जना लेलटा छै त हमरो तेहने लागैया ओकर बहुरिया निके गप कहै छै हां आइ काल्हि के वएह चलने छै 3200 के सोरे बिकै छै ई छोरा लेटा छै नै बुझै छै ने आ ओकर बहुत निके गप कहै छै की तू जे कहै छी 1600 में बेच देबे त 1600 में एकेटा गैस हेतौ या हम कहै छी 3200 में त 3200 में दुईटा गैस हेतौ आ नो नै तल तब ले क आब तोहर बेसी भेलो कि हमर बेसी भेलो दुईटा कि एकटा दुईटा तब मुरुख छा आ जल्दी ओ के काकी हमर बहु फेकने जेहा कहतौ सेहा हेतौ हां काकी ओते में दाम लागि गेलौ लै के छौ त ले ले नै छौ त आब ऐसे दाम हम सुन ने अब ये कह दे तू अब गाय माल त एक दाम में नहीं बिकै छै त ई त लेरुआ छियै हैं एक रति तलम अथी कर ने ओहो में कनि मिला ने दहक हे हमरो और के बड़ी दूर से आयल छियै बुझल ओन्ना सरस्वती मलहनमा से आयल छियै भाड़ा लगतै फेर त कनि मिला ने दहक तू त बात मिलाइए के हम कहने छियौ बुझली ने दाम ने 50 रुपया कम कर दे छियौ हां 50 रुपया कोनो कम भेलै कनिया देखक एकटा हमर एकदम ने तोरे दाम ने हमरे दाम आ ने ओहि फेकुए के दाम बुझलहक हम तोकि दै छियै तू 32 कहलहक ने ओहिमे 2 छोड़ि दहक ले 3200 में 200 रुपया घटा देलियै तो 14 दूना 28 आ 15 दूना 30 तो 3000 त तब हेतै शायद दुटा गैस त भए जेतै हमरा हँ ले काकी ले भए गेलै भए गेलै ले तोरे दाम ठीक आब खुश हां हां त ले भऽ गेलै हां तोरो कोनो घाटा नहीं लगल ले बुझ जाहक नहीं काकी आ फेर लगे के पड़ोसिए छियै ने तै दुआरे हां काकी बुझै छियै ले त ले त ले बौआ भेलो ने मंजूर त आब 3000 भेलै ने 1500 तू दए दही आ 1500 हमे दए दै छियौ त की कहै छै ओना कर दे त काकी भए गेलो आ दुनू गोरे बराबर के बाँटि ले जे 1500 हमरा दए देबे त पछाड़ी त एकरो हम 3000 दए दै छियै हां त ले दए दे हमे दए देबो पैसा ल ल ले हे ले चल ल लिख ले देख केना करै छी चाय चाय पीबै हम चाय पियै छै अत दुईटा गैस तोरा आने पड़तौ से आ छोड़ लिख ने तू छोड़ लिख ने नै त अत बेइज्जत कर देबौ हां हे त हमरो लरुआ छी ने तोरो लरुआ भेलौ ने हां आ दिमाग क कर दिमाग तू लरुआ जे बेच लेलही आ तू कहै छी गैस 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 जे भूकै छी त गैस में तोरा हेतौ आगि तापल हैं आ लरुआ लऽ के जे भात नीनती त तैपो लेतही भातो भनसा कर लेतही त ठीके है तू लरुआ पुआर त बेचे लेलही कोनो बात नहीं न सुन कहन त एकटा गैस किन ले 1500 के बुझलिए आ 1500 रुपया के जरना किन दै छियौ 4-5 कुंटल त जरना हेतै आ भिनसर के नीन हे गैस में भात या साँझ के नीन हे जरना में भात तो ओहि लऽ आगि तापेला हेतौ कतौ से भी त टांग हाथ से देला हेतौ बुझली ने हां ठीके छै आ एकटा ई बात सुनही तू जे भात गैस में जे निन्हबी ओकर स्वाद या जरना में निन्हबी भात तेकर स्वाद तू विचार करे केहन होइ छै। ठीक है चल चल तोरा हम गैस लाबि देबो आ जरनो लाबि देबो। हम तो तोरा अतेक दिन से बुद्धू समझली तब त तू चेक चला के तो एना में कोना उछलै छ। त फेकवा के करतियै तोरे छियौ ने। मैं चल आब चल चल।